सावित्री व्रत पर सुहागिने अपने पति की लंबी उम्र की कामना करते हुए व्रत रखती हैं। मिथिलांचल न्यूज 21 वट हमर सावि- मिथिला हमर गौरव संवाददाता अहाँक अपन उदित कुमार स्थान महिनाथपुर पंचायत मधुबनी महिनाथपुरमे वट सावित्री व्रत लेल महिलाक बीच उत्साह 26 मई सोमवती अमावस्या पर होएत पूजा पाठ महिनाथपुर मधुबनी महिनाथपुर पंचायतक गल्ली-गल्लीमे आब वट सावित्री व्रतक रौनक देखल जा रहल अछि। 26 मई सोमदिन पड़ैत सोमवती अमावस्या पर एहि ठामक सुग्गिन महिला सभ अपने सुहागक दीर्घायु लेल वटवृक्ष, बरगदक गाछ, केर पूजा-आराधना करथिन। भोरहरिसं महिला सभ साज-श्रृंगार केने, हाथमे पूजा केर थारी ल क बरगदक गाछ सं लग पूजा स्थान पर जुटत। पूजा क्रममे महिला सभ कच्चा सूत सं गाछ केर परिक्रमा करत। सावित्री सत्यवाणक कथा सुनत आ पति लेल निराजल व्रत राखत। ई व्रत हमर मिथिला सं जुड़ल गहिर संस्कार छी। हर साल महिला सभ श्रद्धा सं करैत छथिन आ एहि साल सोमवती अमावस्या केर संयोग एकटा बहुत शुभ अवसर बनौलक अछि। पंचायत स्तर पर साफ-सफाई आ पानि केर नीक व्यवस्था कएल गेल अछि। व्रतक विशेष जानकारी, अमावस्या तिथि आरंभ, 26 मई, दिउँस बारह बजकर 11 मिनट अमावस्या समाप्ति, 27 मई, भोर आठ बजकर 31 मिनट पर पूजनक श्रेष्ठ समय, 26 मई कें भोर आठ बजकर 52 मिनट सं 11 बजकर 35 मिनट तक हम ए व्रत के हर साल श्रद्धा सं करैत छी। सावित्री जेकां अपन पतिलोक लेल जे प्रेम आ समर्पण देखेलनि, से हमरो लेल आदर्श छी। वटवृक्षक पूजा सं मोनमे शांति आ आत्मबल भेटैत अछि। पूरा महिनाथपुर पंचायतमे आब सांस्कृतिक आ धार्मिक माहौल बनि गेल अछि। बच्चा सं ल बुजुर्ग धरि सब वट सावित्री व्रतक पावनता कें ल गर्वित अछि। मिथिलांचल न्यूज 21 लेल महिनाथपुर सं अहांक अपन संवाददाता।